नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। न्याय व्यवस्था से जुड़ल जे हमर आइन कानून कार्यक्रम है तकर चारिम कड़ीक संग जे छै से अपने लोकनिक सोझाँ उपस्थित छी और तेसर जे अंक हमरा सभक छल तकरा अपने लोकनि बहुत बेसी सराहना केलहुँ, ताहिके लेल अपने लोकनिके बहुत बहुत धन्यवाद। नीक जानकारी अपने लोकनिके भेटल सेहो अहाँ सब लिखलहुँ। चारिम अंकमे जे छै से हमरा सब आइ एकटा एहन विषय पर बात करब जे जहन किनको कोनो सजा भऽ जाइ छनि, जहन व्यक्ति जेल चलि जाइ छथि, ताहि स्थितिमे जँ हुनका जमानत नहि भेटै छनि तऽ बिना जमानतके ओ की जेलसँ बाहर निकलि कऽ आबि सकै छथि? हँ, आबि सकै छथि। तीन तरहसँ जे छै से ओ जेलसँ बाहर निकलि कऽ आबि सकै छथि। पैरोल पर आबि सकै छथि, फरलो पर, और एकटा होइ छै प्रोविएशन पीरियड। पैरोलके जे छै से प्रकार छै, अलग अलग प्रकार, लेकिन फरलो या फिर प्रोविएशन जे छै तकर कोनो प्रकार नहि छै, ओ एके प्रकारक होइ छै। ई केना भेटै छै, कोन स्थितिमे भेटै छै और किनका लगसँ भेटै छै, एहि तमाम विषय पर बातचीत करबाक लेल जे छै से एक बेर फेरसँ सर्वोच्च न्यायालयके अधिवक्ता विजया लक्ष्मी झा हमरा सङ्गे छथि। आउ हिनकर स्वागत करियनि और एहि तमाम विषय पर जे छै से हमरा सब बातचीत करी। विजया, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिररमे। धन्यवाद ललित जी। जी, आइ हमरा सब पैरोल, फरलो और प्रोविएशन पर बात करब। तऽ सबसँ पहिले हम अहाँसँ जानऽ चाहै छी जे पैरोल की होइ छै। बेल अपना सब पिछला शूटमे डिस्कस केने रहौं कि जखन सजा नहि होइ छै ओहिसँ पहिले केना जेलसँ बाहर आयल जाय, लेकिन जखन कोनो अपराधीके सजा भऽ जाइ छै, हुनका जेल भेज देल जाइ छै, तखन ओ केना बाहर आबि सकै छथिन। पेरोलमे ई होइ छै कि अगर कोनो व्यक्तिके सजा भऽ गेलनि हेँ, 18 महीनासँ अधिकके सजा भेटलनि हेँ, ओहि केसमे पेरोल जे छै से एप्लीकेबल छै। तऽ हुनका अगर घरमे अगर किछो एहन सिचुएशन आबि जाइ छै कि जे अवॉइड करऽवला नहि छै, हुनकर जेनाइ जरूरी छै, तऽ ओहि कंडीशनमे हुनका पेरोल भेट जाइ छनि, हुनका घर जाके अनुमति भेट जाइ छै। आओर ई कोर्टके पास नहि होइ छै एप्लीकेशन, अपराधी कोर्टके पास नहि दै छथिन, एकटा पेरोल बोर्ड होइ छै कंसर्न अथॉरिटी, ओहिमे एप्लीकेशन देल जाइ छै अपराधी या अपराधीके कोनो रिश्तेदार द्वारा, और ओहि एप्लीकेशन पर फेर देखल जाइ छै, वेरीफाई कयल जाइ छै कि जे कारण बतेने छथिन पैरोल पर छूटल लेल ओ कारण सही छै कि नहि छै। अगर ओ सही बुझाइ छै तऽ हुनका छोड़ि देल जाइ छनि किछु समय लेल। और पैरोल दू तरहके होइ छै, एकटा कस्टडी पैरोल भेल और एकटा रेगुलर पैरोल भेल। कस्टडी पैरोलमे ई होइ छै जेना कोनो परिवारके कोनो व्यक्तिके निधन भऽ गेल या केओ बहुत ज़्यादा बीमार छथि, किनको एक्सीडेंट भऽ गेल छै, से अचानक जायके छै अपराधीके, तो एकटा एप्लीकेशन मूव करै छथिन सुपरिटेंडेंट ऑफ जेलके, ओ वेरीफाई करै छथिन कंसर्न पुलिस स्टेशनमे, जे पुलिस स्टेशनमे अपराधीके एफ I R भेल रहै, हुनका देखै छथिन कि हँ जे ई कारण बतेलखिन हेँ से सही अछि कि नहि अछि, और अगर ओ सही पायल जाइ छै तऽ हुनका एकटा पुलिस अधिकारी सङ्गे मतलब हाथमे हुनका हथकड़ी जी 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 लागल रहतनि। मतलब ओहि स्थितिमे जे छै से मानि लिअ ई कहलथि हे जे किनको अगर मानि लिअ निधन भऽ गेलनि ताहि परिस्थितिमे जे छै से हुनका जेल सुपरिटेंडेंटके अथीसँ जे छै से घरपर जाइके लेल जे छै से इजाजत देल जाइ छनि, लेकिन हुनकर हथकड़ी जे छै से हुनका हाथमे लागल रहतनि, एकटा या दूटा पुलिसवला हुनका सङ्गे रहतनि। जी, लेकिन ई सिर्फ 6 घंटा ले, मैक्सिमम ओ सिर्फ 6 घंटा ले जा सकै छथि कस्टडी पैरोलमे। और 6 घंटा जे जेना एनाइके रास्ता भेलै, जे मान लिअ 1 घंटाके दूरी छै या 2 घंटाके दूरी छै, ओ समय हटा कऽ, मतलब ओ ओहि घटना स्थल पर जे हुनका अपन परिवारके पास ओ 6 घंटा मैक्सिमम रहि सकै छथि, तकर बाद फेर पुलिसवला हुनका वापस जेल लऽ एतनि। और अगर आप बात करै छी रेगुलर पैरोलके, रेगुलर पैरोलमे सेहो जेहन जेनाकि अगर कोनो अपराधी छथिन, हुनकर वाइफके अगर डिलीवरी होबऽवला छनि आओर केओ नहि छै घरमे देखऽवला, या केओ बुजुर्ग छथिन जिनकर बहुत बीमारी छै, बहुत ज़्यादा बीमार छथिन ओ, या कोनो नेचुरल कैलेमिटीजके वजहसँ, प्राकृतिक आपदाके वजहसँ हुनकर क्षति भऽ गेल या घरके, या फिर हुनका हायर कोर्टमे अप्रोच करऽके छै, या फिर हुनकर कोनो जमीन जायदादके केस फँसल छै ओहिमे हुनका जेनाइ जरूरी छै, तऽ एहन सिचुएशनमे हुनका पैरोल देल जाइ छनि। और ई पैरोल मैक्सिमम 30 दिन लए देल जाइ छै। अच्छा, एक बेरमे? जी, एक बेरमे मैक्सिमम 30 दिन लए दऽ सकै छथिन। ई कोर्टके ऊपर डिपेंड छै या पैरोल बोर्डके ऊपर डिपेंड छै कि ओ कतेक टाइम पर दै छथिन, हुनका पास ही पावर छै कि ओ 1 से लऽ कऽ 30 दिनके बीचमे कतबो दऽ सकै छथिन। और ई हर राज्यमे अलग अलग छै। अच्छा, एकटा चीज हमरा एहिठाम अहीँके जवाबमे से एकटा सवाल हमरा याद आबि गेल कि एक व्यक्तिके जे छै से कए बेर पैरोल भेट सकै? अगर कोनो समय सीमा छै जे ओकरा 1 बेर, 2 बेर, 5 बेर या अनेको बेर भेट सकै छै? 1 सालमे मैक्सिमम 90 दिनके हुनका भेट सकै छनि, लेकिन एक टाइममे सिर्फ 30 दिनके। एक बेर में 30 दिन के, मतलब 12 महीना में 3 महीना वो पेरोल पर रहि सकै छथि। हाँ, लेकिन ओहिमे कनि कंडीशन अप्लाई छै कि उनका मतलब बहुत सारा कंडीशन फॉलो करऽ पड़ै छै ओ पेरोल लए, आओर किछु एलिजिबिलिटी क्राइटेरिया सेहो होइ छै कोन कोन अपराधीके पेरोल दे जेतै। अपन सब आगाँ एहिपर विचार करबे करब। आओर एहिमे ई होइ छै कि एकटा अगर पेरोल खतम भऽ गेल, ठीक छै, ओ पेरोल खतम भेलाके कम से कम 6 महीना बादे अहाँ दोसर पेरोल लए अप्लाई कऽ सकै छी। से एहिमे मतलब ई इम्पोर्टेंट छै, ओहिसँ पहिले अप्लाई नहि कऽ सकै छी, आओर फेर मैक्सिमम 30 डेज लए हुनका भेट सकै छनि। मतलब कुल मिलाकऽ अगर सब किछु बढ़िआँ रहलै तऽ 1 सालमे 2 महीना कमसँ कम जे छै से पेरोल भेट सकै छै, मतलब न्याय नियमके हिसाबसँ। लेकिन जे हुनकर सजा छै, मानि लिअ अगर अपराधीके 5 सालके सजा भेटल छनि, ठीक छै, तऽ कमसँ कम हुनका 1 साल या 1.5 साल 2 साल, मतलब हुनका एकटा इम्पोर्टेंट पार्ट जे छै से सजा काटक छै, तकर बादे ओ पेरोल लए अप्लाई कऽ सकै छथिन। आओर ई पेरोल जे हुनकर सजा छै ओहिसँ कम नहि हेतै। अच्छा, जेना अगर ओ 2 महीना लए गेलखिन, 30 दिन लए ओ एक बेर पेरोल पर जा चुकल छथिन, तऽ हुनकर सजा 5 साल 30 दिन, मतलब 5 साल 1 महीना भऽ जेतै। हाँ, ओ पेरोलमे हुनकर सजा नहि कटतै। ओ पेरोल, ओ सजा अगर पेरोल पर छथिन ओ, तो सजा हुनकर ओतनी के ओतनी रहतै, और जहिया पेरोल से वापस हेथिन तहियासँ हुनकर सजा काउंट कयल जेतनि। ठीक छै, तऽ बड़ा बढ़िआँ अपन भाषामे सहज शब्दमे जे छै से पेरोल अपने सब बुझि गेल हेबै। फर्लो की होइ छै? दुनूके समानता सुनबामे जे छै से एके रङ्ग होइ छै। कखनो कालके हमरा सब इनिशियली जे शुरुआतमे हमसब देखै छलियै जे पेरोल आओर फर्लो अबै छलै तऽ हमरा सबके लागै छलै जेना जे केओ गोटा बैसि कऽ लिख रहल छै ओकरा शायद गलती भऽ गेलै, मतलब एतेक समानता। तऽ फर्लो होइ की छै आखिर? फर्लो आओर पेरोलमे बहुत ज्यादा देखियौ डिफरेंस नहि छै, मतलब डिफरेंस छै कनिक मनिक टा मेन डिफरेंस छै, बाकी दुनूमे कंडीशनल हुनका सबके छोड़ल जाइ छनि अपराधीके, किछु किछु कंडीशन देल जाइ छै कि ई कंडीशन अहाँके फुलफिल करऽके अछि तखने अहाँ जा सकै छी। और काफी सारा हुनकर प्रीवियस रिकॉर्ड देखल जाइ छनि कि पहिले हुनकर केहन व्यवहार रहै, बिल्कुल जेलमे केहन हुनकर बर्ताव रहै, ओ कोऑपरेटिव रहथिन कि नहि रहथिन, कोनो एहन हुनकर एक्टिविटी तऽ नहि रहै जाहिसँ हुनकर जेलके ओ नियमके उल्लंघन केलखिन, ई सब सब चीज देखल जाइ छै। पेरोलमे तऽ देखियौ कोनो कंडीशन इमरजेंसीके टाइममे भेटै छै। फर्लर जे होइ छै ने ओ जतेक अपराधी छथिन सबके एकटा राइट भेलै, काइंड ऑफ फंडामेंटल राइट एहि सब होइ छै, काइंड ऑफ फंडामेंटल राइट। ई सब अधिकारी सब जते अपराधी छथिन सबके ई अधिकार छनि, तऽ ओहि लए लेकिन हुनका कोनो एहन जरूरी कारण नहि देखाबऽ पड़तै। ओ एकटा सर्टेन पीरियड अगर ओ काटि चुकल छथि, जेना 5 सालके सजा तऽ ओ 3 साल अगर जेलमे बिता चुकल छथि और हुनकर कंडक्ट बहुत नीक रहलैए जेलमे, तऽ ओ फर्लो लए अप्लाई कऽ सकै छथि कि हम आब किछु टाइम लए बाहर जाय चाहै छी। हुनका कोनो जरूरत नहि छै कि कोनो रीजन असाइन करऽके कि नहि हमर घरमे ई बीमार छथि या हमर घरमे हमर जरूरत अछि, एहन कोनो नहि। ओ कनि टाइम पीरियड सोसाइटीमे देबऽ चाहै छथिन, ताहि लए ओ सिम्पल रीजन कि हम बस निकलऽ चाहै छी फर्लो पर, हमरा अहाँ लीव ग्रांट कऽ दिअ, से हुनका एप्लीकेशन देबऽके छै सिम्पल। तकर बाद डिस्क्रिशनरी पावर छै। राज्य सरकारके जे छै से किछु छै भागीदारी कि फर्लो केना भेटतै नहि भेटतै, राज्य सरकार किछु नहि? एहिमे सुपरिटेंडेंट ऑफ जे जेल होइ छथिन तिनका पास पावर छनि, प्रोबेशन ऑफिसरके पास पावर छै, ओ हुनका ग्रांट करै छथिन। हुनका पास डिस्क्रिशनरी पावर छै, ओ चाहथिन तऽ ग्रांट कहियो सकै छथिन आओर नहियो कऽ सकै छथिन। लेकिन किछु कंडीशंस छै, जेना अगर अपराधी छथिन ओ कोनो किनको रेप कऽ कऽ तखन मर्डर कऽ देने छथिन, ओहि अपराधीके नहि भेट सकैए, या फिर कोनो बच्चाके अगर ओ मर्डर केने छथिन या रेप केने छथिन तऽ एहन क्राइममे अपराधीके, हाँ बिल्कुल, रेयरेस्ट ऑफ the rare क्राइममे हुनका नहि फर्लो नहि भेट सकैए। आओर फर्लो आओर पैरोलमे जे मेन डिफरेंस छै ओ ई छै कि पैरोल पर जे अगर केओ अपराधी बाहर जाइ छथिन तऽ ओ सजामे काउंट नहि होइ छै, लेकिन अगर फर्लो पर केओ गेलखिन बाहर तऽ हुनकर सजामे काउंट हेतै। आओर फर्लोके जे टाइम पीरियड छै ओ हर राज्यके अलग अलग छै, लेकिन एवरेज अगर देखल जाय तऽ 14 दिनके फर्लो नॉर्मली भेट जाइ छै, आओर ई एक्सटेंड भऽ कऽ 28 दिन भऽ सकैए सालमे, सालमे 14 दिन। आओर अगर कोनो एहन स्पेसिफिक रीजन ओ देखा देलखिन प्रोबेशन ऑफिसरके तऽ ओ 28 दिन भऽ सकैए। लेकिन दिल्ली NCR के जे जेल कमिटी रिपोर्ट अहाँ पढ़बै तऽ ओहिमे जे अपराधी छथिन तिनका 7 हफ्ताके पेरोल अथी फर्लो भेट सकैए। 7 हफ्तामे 3 हफ्ता एक टाइममे भेट सकैए, 2-2 हफ्ताके फेर 1 सालमे हाँ कखनो लऽ सकै छथि बिना कोनो एना वैलिड रीजनके। मतलब नॉर्मल अगर ओ जाय चाहै छथि, कनि जेलके वातावरणसँ दूर रहऽ चाहै छथि तऽ सोचै छथिन पुलिसवला सब या जज कि भऽ सकै छै बाहर सोसाइटीमे जेथिन तऽ कनि हुनकर सुधार, हाँ सुधार होबऽके चांसेस छै, से चीज। आओर ई महत्वपूर्ण बात छै कि पैरोल या फरलो देबऽसँ पहिले ई देखल जाइ छै कि हुनका अगर पैरोल देल जेतै या फरलो देल जेतै आओर सोसाइटीमे जेथिन तऽ सोसाइटीके कोनो खतरा नहि होबऽके चाही। फरलो के जहाँ तक बात छै तऽ अपने सब जे लास्ट टाइम फरलो बहुत बेसी जे प्रचलित भेल छलै ओ संजय दत्त प्रकरणमे भेल छलैए। संजय दत्त कए बेर जे छै से फरलो पर निकलल छलथि हेँ, ठीक छै, पैरोल पर सेहो आओर फरलो हुनका सेहो देल गेल छलनि हेँ। तऽ एहि चीजके लऽ कऽ कॉन्ट्रोवर्सी भेल छलै जे आखिर संजय दत्तके जे छै से किया एतेक अथी कयल जाइ छै, ओहिमे सरकार जे छै से जेल सुपरिटेंडेंटसँ सेहो जवाब तलब केने रहै। तऽ एहन तरहक चीज जे छै से संजय दत्तके घटनामे प्रायः जे छै से भेल छलै। तऽ आब अहाँके पैरोल आओर फरलोमे जे मूल अन्तर छै से तऽ कहि देलथि हेँ जे पैरोलके लेल कोनो एकटा वैलिड कारण हेबाक चाही, फरलोके लेल कोनो वैलिड कारण जरूरी नहि छै। पैरोल जे छै तकर जे जतेक दिन अहाँ बाहर छी ओतेक दिन अहाँके वापस जाकऽ जेलमे सजा काटऽ पड़त, लेकिन फरलोमे जे छै से जतेक दिन अहाँ बाहर रहब ओहो अहाँके सजामे से जे छै से ओतेक समय घटि जायत, मतलब बाहरो अहाँ छी तऽ अहाँ सजा काटि रहल छी, ओ समय एक्स्ट्रा अहाँके जाकऽ जे छै से नहि करऽ पड़त। ताहिके बाद हमरा सब प्रोविएशन पर आबै छी, आखिर ई की छै? प्रोबेशन एकटा मतलब अलग तरहके सुधार करि सकै छी अहाँ। कोनो जे फर्स्ट टाइम ऑफेंडर रहै छथिन, कोनो अपराधी जे पहिल बेर कोनो अपराध केने छथिन आओर हुनकर प्रीवियस एहन कोनो रिकॉर्ड नहि छै कि पहिले एहन कोनो क्राइम नहि केने छथिन, तऽ कोर्ट सब कते बेर करै छथिन कि बिना मतलब मानि लै छथिन कि हँ ई अपराधी छथि, लेकिन हुनका कोनो सजा नहि दै छथिन, ठीक छै, आओर हुनका बाहर छोड़ि दै छथिन, लेकिन एकटा कंडीशनके साथ, किछु कंडीशंस हुनका पर इम्पोज करै छथिन कि अहाँके ई चीज फॉलो करऽके अछि, कोनो सोसाइटीके कोनो मेम्बरके थ्रेट नहि होबऽके चाही, अहाँ किछु बाहर जाकऽ किछु आओर अहाँ अपराध नहि, गलत अपराध नहि करियौ, से सब चीज। आओर हुनका बाहर किछु टाइम लए तऽ सर्टेन पीरियड कोर्ट डिसाइड करै छथिन, एहिमे कोनो ऑफिसर या कोनो अथॉरिटी, कंसर्न अथॉरिटी एहिमे नहि इन्वॉल्व रहै छै, ई कोर्टसँ पूरा प्रोसीजर छै। हुनका बाहर भेजल जाइ छै कंडीशन पर, आओर अगर ओ कंडीशन फुलफिल करै छथिन ओहि टाइम पीरियडमे तऽ हुनका सजा नहि देल जाइ छै। या कते बेर इहो होइ छै कि जेना हुनका 5 सालके सजा भऽ गेलनि या 2 सालके सजा भेलनि हँ, तऽ ओहि टाइममे ओ कोर्ट कहै छथिन कि 2 सालके अहाँके सजा अछि, लेकिन ई 2 साल अहाँ जेलमे नहि रहिकऽ अहाँ सोसाइटीमे अपन परिवार सङ्गे रहि सकै छी आओर अपना आपके सुधारि सकै छी। लेकिन अगर ओहि बीचमे ओ कोनो क्राइम कऽ देलखिन, कोनो अपराध भऽ गेलनि, तऽ हुनका वापससँ कोर्ट मे बजायल जाइ छनि आओर वापस फेर जेलमे भेज देल जाइ छनि। तऽ प्रोबेशनमे ई कहि सकै छी कि जेल जाए नहि पड़ै छै अपराधीके, बाहरेसँ बाहरे ओ निकलि जाइ छथि। सजा भेलाके बावजूद हुनका जेलमे सजा नहि काटऽके रहै छै, सोसाइटीमे काटऽके रहै छै सजा, आओर मतलब किछु कंडीशंस इम्पोज केलाके बाद सोसाइटीमे रहि सकै छथि। आओर पेरोल आओर फरलोगमे जेल गेलाके बाद किछु टाइम लए ओ बाहर निकलि सकै छथि, से मेन डिफरेंस भेलै प्रोबेशन। अपने लोगन के प्रायः बहुत नीकसँ जानकारी भेट गेल हैत एहि तीनू विषयके बारेमे। बेशक अपना अहाँ सबके एखन बोरिंग लगैत हैत ई चीज, लेकिन जखन कहियो जरूरत पड़त तऽ निश्चित रूपसँ ई वीडियो अहाँके ताकऽ पड़त, कारण न्याय व्यवस्था या कोर्टके जे भाषा छै, जिनकर हिन्दी बड्ड नीक छनि, कानूनी हिन्दी हुनको जे छै या फेर राजभाषीय जे हिन्दी छै ओ हिन्दी अहाँके पता नहि चलत, कारण एतेक क्लिष्ट हिन्दी छै जाहिमे अहाँ नहि बुझि सकै छी। तऽ ई एकटा बहुत नीक प्लेटफॉर्म अइ जाहिमे अपन भाषामे, अपन मातृभाषामे अहाँ कानूनी जानकारी लऽ सकै छी। तऽ एहिसँ पैघ जे छै से अहाँके लेल कोनो सहजता शायद मुश्किल छै जे हमरा सब उपलब्ध करबा सकी। एहन परिस्थितिमे जे छै से अहाँ सबके एकटा कानूनी दाव पेंच जनबाक लेल, कानूनी ज्ञानके आओर मजबूत करबाक लेल एकटा बहुत नीक कड़ी साबित भऽ सकैए। प्रायः आजुक अंकमे जे छै से हमसब एतबे राखब। अगिला अंकमे जे छै से हमरा सब महिला विशेषांक लऽ कऽ किछु आयब की? हाँ, अपन सब डिस्कस पूरा करि पहिले FIR, फिर बेल, फिर सजा भेटलाके बाद पेरोल और फरलो, प्रोबेशन। तऽ आब फिर नया टॉपिक महिला पर अपन सब अगला विषयमे चर्चा करब। ठीक छै, तऽ फंडामेंटल राइट्स जे छै ताहिपर महिलाके की की हेबाक चाही। महिला शोषणके बात बहुत होइ छै, कखनो कालके जे छै से महिलो द्वारा पुरुषके शोषण कयल जाइ छै, इहो पर हमरा सब बातचीत करब। ओहिके बाद जे छै से डॉरी सिस्टम छै, ओहिके बाद SC/ST एक्टके जे छै से केना अथी कयल जाइ छै, इहो हमरा सबके सवाल आयल छलै। तऽ माननीय सर्वोच्च न्यायालय एहिपर जे छै से एकदम सख्त रुख अपना कऽ कहलखिन हेँ जे एकर बहुत बेसी दुरुपयोग जे छै से कथित रूपसँ कयल जाइ छलैए, ओ नहि हेबाक चाही। हमरा सब ओहो पर बातचीत करब। विजया अयलहुँ, अहाँ बातचीत केलहुँ, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तऽ ई छलथि हे विजया लक्ष्मी झा। और अहिना जे छै से हमरा सब सहज भाषामे, अपन भाषामे, अपन मातृभाषामे जे छै से कानूनी दाव पेचके ओ तमाम चीजके हमरा सब लऽ कऽ अबैत रहब अहाँ लोकनिके लेल। अहाँ सबके बताबैत रहब। आओर अहूँ सबके ई जिम्मेदारी बनैए जे सिर्फ गीते नादटासँ जे छै से मैथिली मीडिया मजबूत नहि भऽ सकै छै। एहन एहन चीज आओर 2018 मे जे छै से हमरा सब तेहन तेहन चीज करैके लेल जा रहल छी जे शायद जखन अहाँ देखबै तखन लागत जे ओह इहो किछु भऽ सकै छै। लेकिन ओकरा लेल जरूरत छै जे हमरा सबके जहिना आशीर्वाद जहिना सहयोग करै छी ओ ओहिसँ बेसी चाही हमरा सबके। बेसीसँ बेसी हमरा सबके चैनलके सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी आओर अपन कमेंट्स जरूर दी जे अहाँके कार्यक्रम केहन लागल, अहाँके की चाही, हमरा सबके की सुधार करबाक चाही। तऽ ई सब प्रतिक्रिया अपने सब देब तऽ हमरा सभक उत्साह जे छै से आओर वर्धन होइत रहत, उत्साहवर्धन होइत रहत, हमसब आओर मजबूतीके संग काज करैत रहब। आजुक अंकमे एतबे। वीडियो सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।